देखै छ बड़ ठिठियाइ छ की बात है कनिया? नहीं, बात की है, हाँ। हमर बाबू फोन केने छले की तऽ आबो वाला है, ताहि दुआरे बड़ खुश बाबू छियै। आबऽ वाला? हाँ, हमर बाबू। चला, बहुते दिन देखला भऽ गेल हमरा सबके। ओ जे अहाँके दुरागमने मे जे आयल रहै पहिले विदागरी ने, ओ हमर बाबूजी नहि छलै तऽ ओ हमर कक्का बात, ओ जे कक्का छलै। कक्का छलै? हाँ, बाबू। या ओ बाबू खुशी रह। तू बहुते जीवा हौ, तोरे नाम लै छलै। आय? हाँ। आ ई के है? केना छथिन? ठीक छियै। हम छियै काकी, अहाँके समधिनी। ए, समधिनी छियै? हाँ। नमस्कार समधिनी। नमस्कार नमस्कार। आइया फूल। आय? ये अहाँके बउआ चिकन छोटे मोटे के है, कोई गोरा कोरा उठा के लऽ के पार भऽ जेतै। हाँ, तऽ उठा के देख, पलरा भारी छै। ये बुझलियै ने? मजाको जोनी। तऽ नहि। कनिया, जा पानि दियौ, पानि दियौ। बड़ी सुंदर लगै छियै। बैस बैस। समधिनी के देख बारे लाइन नहीं मारू। बैठू ना। नहीं, बैठू ना यार। की कहू, दुख सुख वाला बात। कहू अभी ना। अहाँ करे कुटुम्ब में भेल। हाँ। सबसे पहिलका बात, यहाँ के सोम हम पितिया साउस छी। हाँ, कहू ना। अहाँ के सोम कहिया कतऽ बौर गेल? ए, बढ़ गेल? तब केकरा लऽ के रहै छी अभी? केकरा लऽ कऽ रहबै? टोल समाज के माया प्रेम देखै छियै, ओकरे सबमे ए, रहै छी। ओ तऽ बात है, हमरो घर वाली चलि गेल। चलि गेल? हाँ। कहिया गए? ऊपर ऊपर। ऊपर चलि गेल। हाँ। भगवान के लीला देखी। हाँ। केकरो घर वाली चलि जाए, केकरो घर वाला चलि जाए। हाँ, भगवान के लीला अपरंपार है। चलो ना बाबू, चलो ना, चलो ना, खा लिया। जा, खा, हाँ, खा। खिया पिया। चलू समधिनी, खाइ ले समधिनी। हे, बुझलियै? हाँ, बुझलियै। समधिनी। हाँ, चुप ना, कनि का दिन रह। हे, धबै छ समधिनी, बहिर छियै? नहीं, बाहिर नहीं छी। चलू ने, खाइ ले। जाओ, खाओ गा। तू यही चलो खाओ। ना काटी, खाते रहे। खाओ। 10 दिन 15 दिन जेना होतै तेना रहतै। अहाँके बाबूके देखलियै, अहाँके दुखनामा देखलियै, छाती फाटि गेल। हाँ, अभी राखी। अहाँके माय मरि गेलै, हमर साइ चलि गेलै। काकी केला बात, बीतल बात के की करबै? परेशान रहै छै। ठीक भऽ जेतै सब बा, हाँ। गै दैया गै, अकेले बुढ़िया बैठल अहाँ खेत रखबारी करै छथिन। हँ, नीक करै छथिन। आइ काल्हि तऽ देखै छियै लोकके आलू रोपि लै है, कुछो रोपि लै है, आ माल जाल सबटा सरे लटकैने रहै है। बूढ़ आदमी छी, कथू कर नहि सकै छी। की करबै, भगवान है सबसँ बड़का भगवान। बेलगा देलकै पुतहु, बेटा बेलगा देलकै तऽ बेटी घरे छी। देखियौ देखियौ, की करबै, बेटा बेटीमे कोनो फरक नहि। नहि। हमरा सबके सासके देखनहो नहि छियै। हम एलियै ई तऽ बुढ़िया- साड़ी देलकै एगो। साड़ी बड़ चिकन है, देखने छलियै या काकी के पेन है, बड़ चिकन। कते जार लगे है काकी। आय? कतऽ जाइ छै गई? बड़े हंसै छै। नहि, हँसै नहि छै बौआ रौ। हाँ। रो फूल के बाउ आयल है। हाँ। कहिया के एतनी टा के ढुनमुन ढुनमुन, हम तऽ देखै छी, हमरा नहि नहि भरैया ही भुआ, कते देखी कते देखी, ओते जाइ छी बतियाइ ला। कनिया, कनिया है। के? कतऽ छा या बाहर निकल। हाँ, नहीं, काकी है, कथी भेलै? बाप चलि गेल? नहीं, हमर पोखरी दिसन गेल रहे बुलै ला। ये बुला गेल है, वही ला अयली। काम छलै से? नहि, ओहिना गप सप, हाल समाचार। ए, मोर उमरे पुरान गेल। के कथी? बैसल बैसल मन नहीं लागे छै ने, हम कहली जा ना उमर घूम। हाँ, ठीक कहलियै। हमरा सबके घर से पठाइए नहि दै छियै, घूमतै फिरतै देखतै। जेतै। हाँ, जा। हाँ, नहीं, काकी छलै, कहू ना। मौसम कते खराब भऽ गेलै, तार जार लगऽ लगलै। कहलियै जैकेट लऽ के, जैकेटे सड़ि गेलै घर ही। केकर हाथ है? के छियै यै? चिन्हू। आँय? चिन्हू ना हम। हम एहन केना चिन्हबै एकरा के? एहन केकरो चिन्हबे नहि करै छियै। दूर जाउ, हम समधिनी। आरे बही चोद, हाथी कत अतऽ कथी करै छियै? सारा दुआ समझ कहि के एना कतौ गाड़ि पढ़लकै या। ताहि एना अचानक केना चलि एलियै? एगो बात कहै छी, अकेले दिन कटनाइ बड़े दिक्कत। सेम सेम टू यू। अहूँके से? हाँ। एगो बात कहू? कहू ना। हमरो घर वाला गेलै, कतऽ गेलै कतऽ ने, ओरिया देशमे कोन रोरिया गड़लै। हाँ। विदेश गेल रह या, 13 14 बरिस भऽ गेलै, तब पता चलै जे बौर गेल। बौर गेल। एको गो ने पैसा कौड़ी कुछो ने। ई अपन सबके देख कऽ मुँह ताकि कऽ जीबै छै सब। हाँ। कहऽ चाहै छलियै या, आब तऽ अहूँके घरवाली स्वर्ग भऽ गेल। हाँ जी हाँ। हमरो घरवाला बुझियौ एक लेके सेनुर घरवाला नामके लगबै छी, आब नाम नहि। तऽ कहलियै अपना दुनू गोरे बियाह कऽ लीती। बियाह? हाँ, तऽ अहाँके देखलियै तऽ हम कहलियै दुख देखी दुनू गोरा दुख में दुख जे टकरेतै हाँ। तऽ सुख ने परिणत भऽ जेतै। हाँ, हमरो एहिठाम हम सम्हारि लेबै सब चीज। हमहूँ तऽ इहे सोचने छलियै, हम कहै वाला छलियै हम तोरा, हमरा से पहिले अहाँ। निर्लज्जा समझ केहन बात बजै छै। के तखन से फुसुर फुसुर करे है? बियाह जहिया कर ओहन बात ई बुढ़िया कथी करे है? नहि, ओहन बात नहि बजै छै, अहाँ सब मजाक कऽ जैसे हम कह दिए फूल के दुनू गोरा के बड़ जमतै। आ जमतै की? देखियौ, हम छी नमहर, यहाँ छी छोट। हाँ। नीचा कोठी तर में कोनो काम लगतै तऽ अहाँके घुसिया देब। हाँ। आ ऊपर जे छजी उजी पर रहतै सामान सब तऽ हमरा कहब, हम उतारि जोड़ी बड़ चिकन रहत। आ ये एकटा गप कहू तऽ। कथी? देखियौ, एहन बेटी घरे आयल छियै हम। हाँ। आ कोई जे अपना दुनू कोई के देखते तहन डर के बात है ने। बक जो कथी के डर? बेटी घर पर आयल है, हमहूँ जन जहाँ से बियाह करबै तऽ ओहो हमर बेटी होतै। रिलेशन हम सबटा सम्हारि लेबै, खाली यहाँ नहि डरायब, अहाँ नहीं डरायब। कहे प्यार करने वाले कभी डरता नहीं। हाँ। आ जे डरता है से प्यार करता नहीं। हम तऽ बिल्कुल नहीं डरे। तऽ अहाँ नहीं डरायब। हाँ। आ बाकी हम पूरा गौवा के हम सम्हारि लेब। होते। बाजी तऽ हम कहने आई आई फूलो, आई यहाँ के बाप अइला आयल है रसलीला करे लागी, दोसरो के बाप नहीं है। मुँह सम्हार के बाजू, कह देलियै अहाँके। कथी अहाँके कथी बिगिन केलकै से? कथी बिगन कलकै? ओइ कलकतिया वाली जौरे बैसल हवा यहाँ के बाप। तऽ कथी भऽ गेलै तऽ? लाज बिचारी लगै है। बस बैसला से कथी होइए? केहन दिमाग नहीं है जी भाई, बैसला से कथी होइए? तो बाहर जाके बैठते, घर अंगना में नहीं बैठ सके है? उठा लेबै की? चल में। कथी? जा घरे जा। या चलि अली। कथी भेलैया? है कथी भेलै? कथी चले है? कुछो न चले हे कनिया, साफे बात, हम ओना ओहन आदमी नहीं छी। हाँ। ओते दिना 25-30 वर्ष भऽ गेल हमरा घर वाला के बौरला, हमरा बारे में कुछो सुनलियै या? डिठा दानी कहै छी, अहाँ के बाबू हमरा पसीन है, अहाँ के बाबू हमरा I love you कहलक, हम ओकरा से बियाह कर माले कथी है या तऽ बताई है बाऊ, बताई है आय कि कोई लोक ले कोई ल जाए। यहाँ चिंता नहीं करू। आइ अहाँ करबा लाज नहीं हो? बुढ़ारी में घिढ़ारी करै छियै। लाज कथी के? आ बेटिए के कहै छियै I love you. से नहीं, अहाँके समझा देलियै, बियाह होते तब अहाँके बेटी माना। हाँ। कथी बियाह के बियाह? बियाह करबै हम। हाँ के माय आइ के हाथ उठा, माछ आइ हाथ पाकऽ उठा। लागल हो। कनिया, दिमाग नहीं तोहर। कनिया, जुग जमाना बदलि गेल। हाँ। लोक के देखियौ, कोई केकरा जरे फंसि जाइ, जमाइ जरे फंसि जाइ तऽ फला नाति जरे फंसि जाइ। हम ओहन आदमी नहीं छी। फंसबो के लिए बियाहो करऽ के मन है तऽ समधी साथे तऽ समधी समधिनी के मजाक होइते रही। हाँ। अहूँके तऽ माय भऽ जाय, हमरो तऽ साँय भऽ जाय। कैला कि घरे कोई नहीं छै हमरा रेख देख हाँ, करे वाला। यही ताहि दुआरे तऽ शादी करबै। लोग के घर में बेटा बेटी बिगड़े है, एकरा देबा। घर तऽ बापे मतार से बिगड़े जा जाई। माय गे। जो निकालै सब तो सब कुछ नहीं बाज, लबरी लबरी जाने आदि के स्वाद सब जवानी। बुझा यहाँ के घर वाला छोड़ के होत कतौ बौर गेलियै मुँहे कान दे। तो जो नहीं अपन घर वाला के सम्हारना। कथी कथी लोक सब। लोक सब जे कहते तकरा हम देखबै, अहाँ अपना बाप के यहाँ देखू। हाँ। बाप, आय। तोरा अकेलापन बुझाइ है तऽ तू ओतै रह ना। अच्छा। तोरा घरे कते दिन रहियो? कते दिन? हाँ, गांव पड़ोस के आदमी देखते तो कहते फूलो के बाप फूलो घरे। हाँ, ये जब ओकरा अपना घरे के ख्याल नहीं है से सब कहतो, उल्हन पाती देते, हम सुनबै त घरे बैठ के। तऽ हमरा उलहन देते तऽ तोरा चिकन लगता? कनिया, बियाह ला के हम सोचे छी बियाह के अपन घर रहबे। हमरे घर पर रहतै। लोक के बियाह करे है तऽ ससुरा जाइ है, हम बियाह करबै समझ से तऽ सुनू ये ना। समझ के घर गाँवे ने रखबै। नहीं सुनू ना, हम ये नहीं रहब, हम अपना घरे रखब अहाँके। मंजूर है। हाँ। मंजूर है, हमहूँ तहन ससुरा जेब। हाँ। हे हे गोर लगै छियै, हमर बियाह कौना डील डाल से करा दा। अहाँ चिंता नहीं करू, हम करबै बियाह, राजी छियै। अहाँके बाप लेकिन जवानी है, देखियौ ना, हम देखेंगे जाके दिया छम छम करेंगे, मन करे कोरा लऽ के घुमे पे। चलू ना, अबै छी घुमि के तऽ। नहीं, अखनी नहीं, बियाह होतै तऽ। जा ना जा ना, आब कोन टेंशन है तोरा सबके? तू सब तऽ उदाम छा, तू सब माय गे हमरा सामने नहीं। आब बियाह के तैयारी कर, धूमधाम से बियाह करबै। बेसी गैर नहीं लचकाब, कह दै छी। तके मताई रहतै, नया मताई खुशहाली में बियाह करबै।